एगो सुतल है, सब काम भऽ गेलै, आब हमर काम करऽ पड़लै तब ने हमरा नींद होतै। नहि तऽ ई जाड़मे देहे नहि गरमतै तऽ नींद केना होतै? एंटीबायोटिक तऽ लिअ पड़लै ने गर्मीके, जाड़ खतम करऽके लागी तब ने सुतबै मजा से रातिमे। ए घुस गोरा, पूरा बिछन्ना छपले जी, घुस गो। अइली। हाँ। सुतू। बुझै छी हमहूँ सुतबी तऽ बिछन्ना छपले रहै छी। वरना लिया नहीं ये। नहीं, वरना के जरूरी एने रह दिया ना, गरम फूकैया। गरम फूकैया? हम्म। मार दे, ठंडा तऽ लेत रहब, वरना और ना। ए, ठंडा के एंटीबायोटिक डोज लै छी हम तऽ हमरा ठंडा केना मारि देती? दूर दूर तक ठंडा हमरा लग नहि अतै। तऽ कोन एहन डोज लै छियै? अब से ओ अहीं के कहि दू, हमर सीक्रेट बात है। कोनो बात है, सुतू ना ठीक से, ठंडा मारि देत, खर्चा लागत हमरा। कहै छी नहि ओढ़बै, पागल के हने। जाड़ लगै छै। गे माय गे, अरे बा, कहीं के पटक देलक। मोरकी वाला कहीं के सोतो न दै छै, ओढ़नो छीन लेलके, पटकियो देलक। ठंडा फेरू पड़ि गेलै साला। अहिए ठीक रहतै, कोई देखते नहीं नहीं कोई। ठंडो बड्ड छै मगर ई ठंडा हमरा कथी करतै? हमरा ई ठंडा किछो नहि कऽ सकै छै। माये। हाँ। बहुते ठंडा होय, एगो स्वेटर कीन दू ना। है, हम बूढ़ पुरान छी से हमरा ठंडे नहि लगैया, आ तोहर नया खून छौ तऽ तोरा बड़ ठंडा जकड़ै छ। कोनो स्वेटर त्वेटर नहि किनबह, आ बेसी ठंडा लगै छै तऽ घूरा तापि कऽ बैस जा। आइए माई, कखन तक हम घूरा तापित रहबी कहियो तऽ? स्वेटर त्वेटर नहि किनै तऽ तू जा। बुढ़ौरियक न मरती। गर्मी में कहते गर्मी के कपड़ा किन दे, जाड़ में कहते जाड़ के कपड़ा किन दे, का खाली जाड़े गर्मी में लागल रहतो। नहीं किनबो, जा। बीड़ी के डिब्बा हाबे, दिया ने एगो, जल्दी से दिया। आ कई गो रुपया से कह दू। चुपे चापे लाओ, कोई देखे नहीं। एहिमे धरू, एहिमे धरू। यही सरलाही वाली कहाँ लिया? रमल वाली दीदी आ फूलकुमारी दीदी। ए, अभी नली पैरा तकते तकते एते बेर हो गेली, बड़ा जाड़ लगे छै। आ दोसर कोई बोलबी त चट सानी चल जाए ही। अति न कनिया तनका देर और पैरा तखन। मार कोन ठंडा लगी है। ठंडा तो हमरो बड़ा लगी हब। कहाँ लिया? देखो कनिया, हमरा एको रत्ती जाड़ लगैया। हम एंटीबायोटिक डोज लै छियै, भोर से लेकर राति तक लग गरमायल रहै छियै। रातिमे ओढ़नो के जरूरी नहीं पड़ै है, आ उ हमर सीक्रेट चीज है। बताबो कहाँ की केना ना ठंडा लगी है दीदी? हमरा मार कोन ठंडा लगी है। तोरो सबके सिखा दै छियो एंटीबायोटिक डोज, अपने मने गर्मी फूकि देतो देह में। हम जे डोज लै छी तू सब लेबा, तोरो सबके मिलत। ऐसन कोन डोज हवा दीदी? हाय की आ एते लेट लगा देली दीदी आवे में। घर में काम रहिए, कोई पलिया कोई स्वेटर, हम एक एगो भरि बाँहि के ब्लाउज आ साड़ी पहिर लै। बड़ ठंडा लगी ना दीदी? हमरा तऽ नहीं लगे। अहाँ के केना ठंडा लागत? भैया कोरा में साट के सुतबी तो होइत। जेना एकरा साइए न, एकर साइने एकरा सुतबी कोरा में साइ। हमर दबे के बात करै छी। हमर कोढ़ी बा एहन है जे रात सुतल रहली ना तो सोझे एक लात मार के पटक देलक, आ देखे छी गोटा उखड़ गेलक, वही गिरा देलक। तो हम जे एंटीबायोटिक डोज लै छी ना, उ तहूँ सब शुरू करा। तू मर्दबा के उठा उठा के पटकबा, तोरा नहीं। केना? देखाबै छियौ हम अपन एंटीबायोटिक डोज। भरि दिन में 4-5 टा लऽ लै छियै, जाड़ में फिट रहै छियै। दीदी हाँ। रमोल वाली ये कहाँ छी? जा घरो में नहीं छे। रमोल वाले ई कतऽ चलि गेलै? काज छलै एकरा से भेटत तब ने, ताकऽ पड़तै बाहर। किनको गर्मी फूकल को कि नहीं? फुकलकै या। जे गरम भेलै कि ना? ये दीदी जते पीचिंग होते खोखैबे करिया। शुरू में होई, शुरू में पिए लगवा ने बड़ी मजा आवत, जेना हमरा आबि रहल है। अभी शुरुआत है, है, आराम से आराम से मजा ल लके एना है। कनिया कथी होइ छै? आय my सब आय तहु हे। ना माय, हम कहाँ, हम कहाँ? उठा सब उठा आय हे। ई कोन चाल सिखलो बीड़ी पीबै का? काकी गर्मी के दवाई है, जाड़ में नहीं बीड़ी पी तो बड़ गरम लगी, ताहि दुआरे। हाँ पिया दू ना। आय हे एकटा बात कहत हन, तोरा घर वाला स्वेटर आ ओढ़ना किन के नहीं दै छै पीबै छै से, आ सबके बिगाड़ देलह तू। हमरा स्वेटर ओढ़ना के जरूरी नहीं पड़ी काकी। झटका देबो मुंह कान के। माय हम ना लेले छियै। बाप रे बाप, हम एते टाका जवानी से बुढ़ापा में आबि गेलहुँ मगर कहियो नहीं जानलहुँ। काकी एकदम अहुलू ना, एकदम लके देखियो बड़ी मजा आवे। हे हमरा हम बात नहीं सिखा, एकटा थप्पड़ मारो के मुँह लाल करबो। अरे घरवाली के की करै छी? सब कन्या बहुरिया के बिगाड़े ले बीड़ी पियै छै सब आदमी बैस के एतऽ। हम कहै छी जे पूरा घर में बीड़ी जकाँ कैला महकै छै। ए ने ठेकलै कैला पी ना, हमहूँ देखै छी केना पीबै छै। पीता तोरा हाथ में कथी छै? भैया हमरा हाथ में नहीं कथू। हाँ लिया तो चारू कोई कोना में सट के सोट्टा मारै छलो ई सब। ए अपने पीबे करै छै, एकरो सबके बसाबै छी? ए गर्मी फूकी जाड़ में बीड़ी पीती। नहीं मारला से सेहो गर्मी फूकै छै। दियौ दियौ थप्पड़। ए देख जी रात के वरना नहीं ओढ़ी छी हम, यही के ताकत रही है। बौआ तोहर कनिया मूर्ख छौ की? बीड़ी सिगरेट देह के लेल हानिकारक छै से का नहीं मालूम छै? गए पागल गे, तोरा दिमाग नहीं छौ गे? ई सब सेहत के लेल गे कैंसर होइ छै, से कैंसर और गे तोरा दवाई करबैत करबैत मरि जाब हम। हैं? माय गे हमर माय हम पी चले या तू वगैरह देख देख हम सीख ले छियै। जेहने तोहर मतारि तेहने तू। आज करी के बीड़ी राख जेहने तोहर मुंह कारी छै तोहर तो दिमागो कारी भेलौ। हां अहाँ के कहली स्वेटर किन देबला त अहाँ स्वेटर किन ना देलियै, आ दीदी कहल कि उ पियला त गर्मी औत देह में। गे केहन भ गेलै गे पागल एकरा दियौ दियौ थप्पड़ दियौ। आइ के बाद बीड़ी पीबी? हाँ तुम बच्चे से बीड़ी पिए।